कैसे हैं? ठीक है। ओ मिस कर रहे हैं? हम भी आपको बहुत मिस कर रहे हैं। तकिया पकड़ के सोए हैं। अच्छा, क्या चाहिए? किस इस, पगला कहीं का। अच्छा, दे रहे दे रहे दे रहे हैं। हाँ, क्या हुआ? गिर गए? बस एगो किस में, अभी तो बहुत कुछ बाकी है। हाँ जी, हाँ, बहुत पता है, याद है। हाँ, जो कॉलेज के पीछे किस तरह आप हमको पकड़ लिए थे। अभी तक हाँ हाँ हाँ, आ जाएंगे आ जाएंगे, बहुत जल्दी आ जाएंगे। हाँ, घर में सब ठीक है। एक बात बोले, पूरा बदन हाथ दर्द कर रहा है, क्या करें? भाभी से, अरे क्या भाभी से दबाएंगे, आप रहते तो आपका बात अलग था ना। ओ अच्छा है, पगला, शर्म नहीं लगता है ऐसे बोलने में? बस चड्डी पहन के कोई सोता है? पागल कहीं का। नहीं नहीं नहीं, हम वो सब पहने नहीं है, फ्रॉक पहन के हैं। अरे घर में कोई नहीं है क्या? अच्छा, अरे यार फिर चाहिए? अच्छा दे रहे हैं अभी। हाँ, गाल में देंगे, होठ में चाहिए। हाँ, अगर लिए थे याद नहीं है, है? अच्छा रेडी रहिए, 1 2 3। मिला है? पागल। अच्छा, मन कर रहा है मिलने का, आ जाइए ना। है से बात करै छै एते रोमांटिक। बहुत मिस कर रही, मन कर रहा है कस के आपको पकड़ के। जी। केकरा से एते कस के पकड़ै छै? जब I phone love करी हम you. पकड़ै छै। है? गे दाइ, गे दाइ, दाइ ये दाइ, आँय गे दाइ, आँय ये केकरा अहाँ जे छै से कस के चुम्मा लै छलियै ये? ई भौजी, रुक, रुक, रुक। की भेल ये? ई अथी छै हमर। आँय ये? हाँ भौजी। केकरा अहाँ जे छै कस के चुम्मा लै छलियै ये? अहाँ तऽ तेना ने चुम्मा लै छलियै से हम अबिते साथ हमरा लागल जेना पूरा देह गुदगुदी आबि गेल। केकरा से लै छलियै ये? केकर फोन? हे भाभी, आप भी कैसा बात बोलते हैं। देखियौ, बोलू ने, हमरा ने अहाँ कहबै तऽ केकरा कहबै? जे एक समयमे अहाँ आर जगती हमहूँ रहियै नैहरामे, एनाही हम फोन करियै ने तऽ एनाही हमर भौजी आबै तऽ कहै केकर फोन छै? बोलू ने। है भाभी, आप क्या बोलते हैं? छी। बोलू ने ये, केकर फोन रहै? बोलू ने। मालूम है? हाँ, बोलू ने। किसी को नहीं ना बताइएगा? हम बताबै छी अहाँके बात। प्रॉमिस? प्रॉमिस ये। आ इहोमे एतेक रोचक की कहूँ, अहाँ जे फोन पर पप्पी लै छलियै से हमरा भाग भाभी। ओहि दिनके याद आबि गेल जे हम भैया तो लेते होंगे ना पप्पी? जाउ दूर, की कहै छी। सही में। अहाँके भाय तऽ हमरा पप्पी की की बताउ। अहाँ तऽ दिल्लीमे रहै छियै। अहाँके भाय जखनी आबै छथिन रूममे, एना कऽ पानि दै लए जायब, हुनका प्यासो लागल रहै छै तऽ पानिओ नहि पियै छै। पहिले कहलक, एने सुनू ने, भाभी, पहिले हमर की कही, अहाँके भाय पहिले हमर प्यास बुझाउ तब ओ पानि पियब। बाप रे, तो भैया तो बहुत प्रेम करते हैं आपसे। हँ, बहुत, की कहूँ। तऽ हमरा तऽ एनाहि अहाँ आर जगती रहियै ने तऽ की कहूँ, हम जाइए मन्दिर पूजा करै लए। हम तऽ पढ़ल नहि छियै, तऽ हम तऽ इसकुल आर नहि कहियो गेलियै। तऽ जाइए मन्दिर पूजा, मन्दिरके बहानासँ जे छै से ओहि लड़कासँ मिलियै चुप से चुप से। अपन बॉयफ्रेंड से? हाँ। वाह भाभी, आप तो हमसे भी दो नंबर एकदम निकल गए आगे एकदम। वाह ओ क्या जे बात है। रहथिन, की कहूँ, एना के फूल एना ही रहे। ये जानते हैं? हाँ। वही दिए हैं खरीद हाँ? के। हाँ। वएह देलखिन हँ? हाँ, बोला कि तुम ले जाओ, तुम पे बहुत अच्छा लगेगा। ऐसे देखे छियै हम। निशानी छियै। आ की कहूँ पूजा, हम की करब, हमरा एतेक याद आबै छलै, एतेक याद आबै छलै, फूलके बहानासँ मायसँ चुपचाप कहि कऽ माँ गे हमरा पूजा करै लए जेबै, आ वहाँ तऽ हमरा जे छै से मिलैके रहै बॉयफ्रेंडसँ। तऽ जाइए एतेक लगै जेनाकि प्यासल, एकदम पसेना बुझियौ कि एकदम पूरा देहमे एकदम लगै दर्द होइ छै। आ जखनी हम जाइए ने, की बताउ। अभी भी आप कम है क्या? हमरा जे करे बॉयफ्रेंड, आब अहाँके करैत हैत, हमरा नहि करैत हैत। की? एके बेर आबै आ एके बेर की कहूँ कैस कऽ जे हमरा एना कऽ पप्पी लै। बाप रे। सब आ की फूल चढ़ेबै, सारे दर्द जे छै से हमर खतम भऽ जाय। आइए ने तऽ हमर माय कहै कि अगे दाइ, तोरा कहली तबियत खराब छौ तऽ की भेलौ? हम कहली नहि गे माय, पूजा केलियै ने तऽ माथा हमर हल्लुक भऽ गेलै। तऽ एहिना तऽ अहूँ एनाही करै छियै? क्या? अहूँ एनाही करै छियै अपना बॉयफ्रेंडसँ? नहीं, वो उतना नहीं। जब पढ़ने जाते हैं ना कॉलेज में, तो कॉलेज के पीछे ऐसे करके लेके जाता है, ऐसे पकड़ लेता है एकदम से। इस बोले ना भाभी, हम परेशान हो गए उससे। हाँ, तऽ टीचर आर नहि ने देखैया? नहीं नहीं, चोरा के पीछे से घुमा के लेके जाता है कॉलेज के पीछे। हाँ, ई खरीद के दिया, ई खरीद के दिया हमको, वही दिया ना खरीद के। ऐसा आगेयो खाली पकड़ेबे करै छियै आ किस्त लैया, ऐसा आगेयो कुछ और होइया? आगे क्या होगा? हैं? बस एक बार खाली बोला हमको यहाँ किस देने, अभी फोन में बोला तो एगो होट पे किस दो ना, होट पे, तो हम फोने पे दे दिए। अच्छा ई पता है? हाँ। फोन पे किस दिए ना, धड़ाम से गिर गया बिस्तर से, खत्म, तक क्या पकड़ के सोए हैं। कथी गिर गेलै ये? हमसे चुम्मा मांगा। हाँ। बोला कि सुनो ना लाली, एगो चुम्मा दो ना होठ पे, फोने में। तब हम दिए ना, तकिया पकड़ के सुतल, 2:30 बजा नीचे गिर गया एक चुम्मा से। फोन में दिए तो ये हाल है। बॉयफ्रेंड गिर गेलै कि कुछो गिर गेलै? वो गिर गया है फोन में। नहीं नहीं, अगर फोन में चुम्मा दिए तो ये हाल है, जब हकीकत में लेगा तो क्या होगा भाभी? वो तो बेहोश हो जाएगा। की हम कहै छी? बेहोश नहीं हो जाएगा? जाउ दूर की रहू। सही में। एते बात होइए ये? हाँ। माय माय, आइये ई तऽ हम कहै छियै जे अहाँके भैये हमरा एना तबाह करै छै, अहूँके बॉयफ्रेंड एनाही करैए ये? पागल है। माय, ये जानै छियै? की? ई हैत आ जब बियाह हैत, तब जानै छियै जे दिना सोहाग राति हैत। तो क्या होगा उसमें? सोहाग रातिमे की हेतै? हाँ। की बताउ, अहाँ तऽ एना कहै छियै आपका ये लिपस्टिक कैसे भैया चुमा लिए थे कि हाँ। पूरा लगल है? अभी आबै छलियै ने तऽ हुनका चाय बना कऽ देलियै वक्त हन। भाभी शर्म नहीं ना? ओ जल्दी जल्दी मे देखै छै केना चुमि लेलखिन। ये लिपस्टिक पूरा लेदरा लिए है। हम आ हुनका भाईके मुँहमे देखियौ ने, पूरा लागल छै, तऽ एना कनि। भैया भी पागल है। तब अहाँ घुमटा लगा कऽ जे बैठबै, जानै छियै, तऽ आब तब सोचबै जे कुछ मुँह देखाइ देतै आ घुमटा उघारतै। आ घुमटा के उघारत? ओ तऽ वएह मोन बना कऽ आयत। की बुझाउ, ओहि दिन तऽ एतेक जे छै से मनमे पनियायल रहै छै, एकदम पनियायल जे। कोन चीज? कोन चीज? हाँ। धीरे धीरे अयथुन हमर ननदोस, अहाँके दुल्हा। समझलियै? आ एक बेर घूँघटा उठैथिन आ कहथिन कि जाओ ऐसा आगे, अहाँके की कहब है बियाह। है भाभी, बताइए ना। अच्छा अहाँके अब बता दीजिए तब ना हमको याद रहेगा सब कुछ। अच्छा, अहाँके भाई हमरा केना केना केलखिन से हम कहि दऊ? हाँ, बताओ ना। आँय? ओनाही अहूँ सीख लेब तऽ ओनाही अहूँके दुल्हा करत। तऽ ओहि दिना की केलखिन, हम कहियै जे कुछ मुँह देखाय अहाँके भाय देतै। मुँह देखाय की देतै? कहथिन, हम कहियै कि जाउ ने, हटि करू ने, तऽ नहि, धीरे धीरे आउ ने, आउ ने। तऽ हम कहियै, की कहै छियै? तऽ नहि, केने एने सटू ने। तऽ हम कहियै, नहि, गरम लगैया। तऽ कहै, गर्मिएके जरूरत छै। हम कहियै, आब नहि। तऽ कहथिन, नहि, केनी आओर आउ ने। आ एनाही करैत करैत एके बेर फेर की कहूँ, एनाही सटाबै सटाबै सटाबै, एके बेर की कहूँ, एना कऽ जे पकड़लक। भाभी। की भेल अहाँके? जे की भेल? मत ऐसा बात बोलिए, छू के देखिए। ये अहाँके तऽ करेजा एकदम फेकै लागल ये। ये ऐसा होता है? ऐसे। आ जानै छियै, करीब 1 घंटा तक अहाँके भाय हमरा जे छै से दाबने रहलखिन बाप रे भाभी। आ छोड़बे नहि केलखिन। एना कऽ समझिए जे सब किछु भऽ गेलै। ऐसे? हाँ, तऽ एनाही अहूँके हाथ सब सुहाग कुछ राति। कौन चीज हो गया? हाँ? सुहाग रात में ऐसे पकड़ता है, आदमी मरेगा नहीं, ऐसे पकड़ेगा तो। ये एना कऽ जे छै से किस्त लै छै, है? तकर बाद एहिठाम पप्पी लै छै। ए भाभी, गुदगुदी लगता है निकल जैसे। है जा, गुदगुदी की लागत? आ तऽ ओहिठमा थोड़े कोइ रहै छै। नहि। गेट बन्द रहै छै, सिर्फ दुइए गोटा रहै छै ने, अहाँके भाय छला, हम छलियै। तऽ ओहिमे कथी शरम लगतै बताउ? आँय, आ फेर धीरे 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 हमरा अहाँके भाय की कहलकै? ई साड़ी खोलि कऽ हटा दियौ ने। काहे? पता नहि, आब अहाँके भाय जानब। आपको शर्म नहीं लगा? हमरा शरम लागै छलैए, लेकिन हम की करबै, लेकिन तऽ मजबूर रहियै। हमर भाभी कहलखिन रहए कि से जेना जेना जे छै से ये ललिया दाइ जेना जेना कहथिन ने पाहुन, तेना तेना अहाँ करबै। अहाँ बात नहि काटबै, नहि तऽ पहिले दिन बात काटबै ने तऽ गोसा जैथिन पाहुन। तऽ हम धीरे धीरे साड़ियो एना कऽ जे छै से खोलि देलियै, बुझलियै? जब साड़ी खोलि कऽ राखि देलियै तब कहलियै आब की कहै छै? तऽ कहलकै साड़िए ने खोललियै, आब धीरे धीरे ब्लाउजो खोलि दियौ ने। आब तऽ आओर हमे की कहू, पूरा हमरा जे छै से भाभी, शर्म लगता है छी। तब की कहूँ, ब्लाउजो हम खोलि देलियै मजबूरी। मेरा जैसे शादी होगा, वो भी ऐसा करेगा? हाँ, ये सब भाभी। दुल्हा एनाही करै छै। हमर भाभियो कहै छथिन, हमर भाइयो एना हमरा भौजीके साथे केलकै। है? आ तब अहूँके भाय हमरा केलकै तऽ हम ब्लाउजो खोलि कऽ राखि देलियै। तब कहलखिन कि ओह, ऐसे नहि, नहि ठीक भेल। ई जे छै ने साया पहिने छै, पेटीकोट, ओहो खोलि कऽ हटा दियौ। तऽ ओहो खोलि कऽ हटा देलियै। तब हम मुँह मोड़ने रहियै तऽ कहथिन, ओ अहाँके एहि दुआरे शरम लगैया जे हमे कपड़ा पहिने छियै, अहाँ पूरा ओपन छियै। सुनियौ ने, अहाँ तऽ बुझै नहि छियै। हमर देखिए, धड़कन हमर बढ़ गया, देखिए। हे, अहाँ एना बढ़ेबै तऽ भऽ गेलै, तऽ पाहुन गोसा जेथिन सोहाग रातिमे। है? हँ, नहि गोसे। तब हम एना कऽ मुँह मुनि लेलहुँ ने, तब अहाँके भाइयो की केलक, धीरे धीरे शर्ट खोलि लेलक, गंजी खोलि लेलक, पेंटो खोलि लेलक, एगो चड्डी पेन्ह कऽ रहै। भैया, आब समझियौ जे की सब भेलै। अहाँके केना केना मोन होइया? भाभी, मेरा प्रेशर बढ़ रहा है। प्रेशर? एना अहाँ किया करै छियै? अखन शादीके 6 महीना टाइम यऽ अहाँके। एखने से एते बढ़ेबै तऽ हम की करबै? कतऽसँ ला देम ये? अहाँके चीज? बॉयफ्रेंड तऽ यऽ दिल्लीमे। बर्दाश्त करू ने, समझलियै? तब अहाँके भाय सिर्फ चड्डी पहिरने रहल आ लास्टमे की केलक अहाँके भाय? भाभी, भैया चड्डी में? अरे, हम पूरा जे छै से बुझियौ ब्लाउज खोलि लेलियै, साड़ी खोलि लेलियै, साया खोलि लेलियै। आब समझियौ जे हम कोन रूपमे रहियै। तऽ अहाँके भाय तऽ चड्डियो पहिरने रहए, हम केना रहियै से बुझियौ। अरे भाभी। ओहिके बाद समझलियै, की कहूँ, तब धीरे धीरे जे अहाँके भाय चड्डियो खोललक जी भाग भाभी। तब हम चिल्ला लगलियै, बुझलियै? जब हम हल्ला केलियै तब अहाँके भाय की केलक, मुँह बंद कऽ कऽ आ धीरे धीरे